अपने सुनि रहल छी गंगाराम झा एंटरटेनमेंट के विशेष प्रस्तुति। आ से कंगना आ चाटि गेलही जटिनिया आ कोरोना में बेच कऽ खेलही गे। से कंगना चाटि गेलही जटिनिया कोरोना में बेच कऽ खेलही गे। अहाँके कनि उमर के ख्याल नहीं है। उमर के ख्याल एज से की होइ छै, इमेज हमर वएह छै। लेकिन एहि पर थपड़ी जे कम बजतै तहन मोन नहि लगतै। अरे एज से की होइ छै, इमेज हमर वएह छै। पूछि ले महफिल के लोक से जे राम सेवक ठाकुर के क्रेज एखनो वएह छै। अरे गाड़ी छै पुरान, माइलेज एखनो वएह छै। आ स्पीड थोड़े कम, एवरेज एखनो वएह छै। है। कहा जाइए। अरे हम अनलिए आजन बाजन जब भऽ जेतै बियाह। बउआ बाबा बियाह करता। तैं कहलियौ जे एकोटा ने डीजे खाली ने बैंड पार्टी खाली रहे, एकटा रसन चौकी खाली रहे, ओकरो पिपही रहे फाटल, ओ कोना बजैत रहे। केना गा? हे ए ए ए ए ए। अहिना बजै छलै। पिपही फाटल रहे। अहाँके बियाह में नहीं तऽ हेबे करत। तऽ हम अनलिए आजन बाजन जे भऽ जेतै बियाह। ओए होए होए होए। अहाँ सब ओहिठाम भोज खौका जकाँ बैसल छियै, से सब नहि चलत। गसामर गे डोली भैयर जेतै जातिन से बियाह। गसामर गे डोली भैयर जेतै जातिन सा बियाह। माइक लागो आजन बाजन नहीं करबै बियाह। माइक लागो आजन बाजन नहीं करबै बियाह। अयो हमर कोनो दिन जरि गेल या जे हिनका से बियाह करब। बताउ तऽ ई कतबो राम रहीम आशा राम करत, लेकिन ई बाबा से केना लोग बियाह कऽ लेतै। हम कोनो हनी प्रीत नहि छी जे आम में प्रीत लगा लेब। किया जमींदार सब जमीन अरज के मन खप पर नहि लगाबै छै। सावर के डोली नहीं करबै जटा साविया। सावर के डोली नहीं करबै जटा साविया। हग मोहरंग मोहरंग चुनलियै जाटीन गे। मोरंग मोरंग चुनलियै जाटीन गे। मोरंग हम जायब सुनही जाटीन गे। मोरंग हम जायब सुनही जाटीन गे। हाय लिब के चली है गे जतिनिया, लिब के चली है गे। लिब के चली है गे जतिनिया, लिब के चली है गे। जे लाली बई कांच कर दिया जतिनिया, कई लाली भी है गे। हो जे लाली बई कांच कर दिया जतिनिया, कई लाली भी है गे। कहै छै केहन केहन गेला तऽ बिना मोछ बनायला। अहाँ बुते लीबब हम कहियो सम्भवे नहीं है। तलिबा का रहबोगे जतनी, लिबा का रहबोगे, लिबा का रहबोगे जतनी, लिबा का रहबोगे। कोनो भारी सामान जे अपना पुते नहि उठै छै तऽ 10 गोटे के बजा लै छै। नहि लिबा का रहबोगे जतनी, लिबा का रहबोगे। नहीं। हे! अरे हम लग माँ के मरदा वाली भागा रहबोगे। हम लग माँ के मरदा वाली भागा रहबोगे। नहीं लीबब। अच्छा किया? किया? कोनो चीज कहै छी अहाँके तऽ अहाँ अनबे नहि करै छी। गै माय, गे माय, कहिया कहलियै बिसरि गेलियै, लॉकडाउन मे आमदनी के अभाव भऽ गेलै। अहाँ की कहने रहियै कहियौ? हे रे जब जब टिकवा मंगलियो रे जटवा, टिकवा किया ने अनले रे। जब जब टिकवा मंगलियो रे जटवा, टिकवा किया ने अनले रे, मोर टिकवा किया ने अनले रे। हे रे टिकवा किया ने अनले रे। अते कंजूस छियै अहाँ से पूछू नहीं के मोर बाली उमरिया रे जटवा, टिकवा बिन तर सोने रे। मोर बाली उमरिया रे जटवा, टिकवा बिन तर सोने रे। टिकवा। ओ टिकवा। हो जे बाबू के जेबी से टाका चोरलियै, के बाबू के जेबी से टाका चोरलियै, टिकवा तोर कर बोलियो चल झूठ बाजै छी। टिकवा तोर कर बोलियो गे, अगर टिकवा तोर कर बोलियो गे। बाबू के जेबी से टाका चोरलियै आ टिकवा तोर कर बोलियो गे। अच्छा। आ टिकवा तोर कर बोलियो गे। बौआ, बाबा पॉकेट मार छै। बौआ पॉकेट मार छी। हाँ, आ से टिकवा की केलकै जटिनिया, नहीं रखिया गमौला गे। हे से टिकवा की केलकै जटिनिया, नहीं रखिया गमौला गे। हे रे जब जब कंगना मंगलियो रे जटवा, कंगना किया ने अनले रे। जब जब कंगना मंगलियो रे जटवा, कंगना किया ने अनले रे, मोर कंगना किया ने अनले रे। हे रे कंगना किया ने अनले रे। हे रे कंगना किया ने अनले रे। हमर बाली उमरिया रे जटवा, कंगना बिन तर सोने रे। मोर बाली उमरिया रे जटवा, कंगना बिन तर सोने रे। अरे कंगना। कंगना। हो के झंझारपुर में है कंगना कर हलियो, कंजरपुर में है कंगना कर हलियो, विदेशर में आबि देखौलियो गे। विदेशर में आबि के देखौलियो गे, उजान तक मन लल चौलियो गे, गंगौली में तोरा देखौलियो गे। हो के झंझारपुर में कंगना कर हलियो आ सर्व सीमा में तोरा देखलियो गे, आ विदेशर में मन लल चलियो गे, आ उजान में झाँपि कर रखलियो गे। आ हे हे आ लगमा कुट्टी पर तोरा पहिरलियो गे। ठीक जा रहल छै बाबा। आ से कंगना चाटि गेलही जटिनिया, खाइ छै लोक अपना के। आ से कंगना आ चाटि गेलही जटिनिया, आ कोरोना में बेच कऽ खेलही गे। से कंगना चाटि गेलही जटिनिया, कोरोना में बेच कऽ खेलही गे। दूर दूर रे जटा, दूर रहिया रे जटा, तोहर जीवन रे जटा, जिस जीवन रे जटा, मड़ुआ आटा रे जटा, ओइ के भाटा रे जटा, हम छुआब रे जटा, छुआ जाब रे जटा, छुआ जाब रे जटा, छुआ जाब रे जटा। की है रे जटावा, ओहो ओहो रे जटावा, ओहो। बाप रे, एखन तऽ मुँह से मौधे खसै छै, एकोटा जिलेबी नहि बिका देतै मिठाई वाला के। असारी खिंचैते बेरिया में अभी है रे जटा, हे रे जटावा। सारी खिंचैते बेरिया में अभी है रे जटा। साड़ी खींचे के बेर में हमरा बजौल के तू थपड़ी बजा देली रे। ठीक कहलियै ने बौआ। तोरा कक्का पर थपड़ी, साड़ी खींचबो तऽ तू थपड़ी बजबो, तोरा नीक लगै छौ? किनका किनका नीक लागल जे हमरा साड़ी खींचे लए कहलकै, एखन हाथ उठाउ तऽ। नहि ने नीक लागल? तऽ ताली कथी लए बजेलियै? ताली तऽ बौआ सब छियै, ओ बुझलकै जे कोनो नीके गप हनुमान चालीसा वाला कहलकै हे। अपना पार्टी हगे, अपना पार्टी दिस देखी ने, अपन पार्टी तऽ छठिक भोरका अर्घ में नहि जेना घाट पर बैसै छै आ उंघालो रहलहुँ, गीतो गौलहुँ, मारबौ रे सुगना धानो सासे सुगा खसे आरा राय, सुगा खसे आरा राय। केना बैसल छौ? अपना पार्टी देखो, थपड़ी बजवा ने होइ छौ। कनी अगर ताली बजा दे सब गोटे, जोरदार ताली। हट हट के जटिन छुअल जाब के जटिन तोहर जीवन के जटिन पटावे के जटिन मरवा आटा के जटिन तेरे जीवन के जटिन तीसरे जीवन के जटिन तोहर जीवन के जटिन अनहोने जीवन के जटिन चावल चावल के जटिन तिलक और के जटिन तेरे जीवन के जटिन तीसरे जीवन के जटिन तीसरे जीवन के जटिन तीसरे जीवन के जटिन तीसरे जीवन के जटिन गईले आ गए झगड़ा कर मत लेडीजो सब का कान काट लेबे है के जाट साड़ी खींचे बेर में काने रहे ना। हां साड़ी काहे के जाटानी चल पाछा फील्ड खाली कर। जब जवाब उचित बुझावे के ईमानदारी से जिनका होय हुए जे हमहू मरते छी ओ सब थपड़ी बजाओ। हे के जवाब उचित बुझावे त हे के जाटानी हगे हरवा जुतई के भेरिया हई हगे जाते हगे जाटानी हरवा जुतई के भेरिया हई हगे जाते दूर दूर रे जटा दूर रे रे जटा तोहर जीवन रे जटा इस जीवन रे जटा चलो चल रे जटा चुली चल रे जटा तोहर जीवन रे जटा नन जीवन रे जटा नन जीवन रे जटा नन जीवन रे जटा। इनका भेले जे हर जोते काल में कहि देलियै त बड़का 30 मार खान बनि गेलो। नहीं नहीं यहाँ बाल्टीन में पानि लऽ लिहे आ गमछा में रोटी नेने हियाँ वही टा आड़ि पर खायब आ गप सप करब। कै गो रोटी खाइ छियै? आप तऽ नहीं खाइ छियै, आप तऽ 20 रोटी आप पाहुन नहीं रहलियो। हाँ आप तऽ 6 बेर 20 20 2 बेर 10 आ 6 घराही दालि पीबै छी ताही में बस। की हे रे जाटावा हर जोते काल में कहलियै। हाँ हाँ कनी चाची एक बार हाथ से दोनों हाथ उठा दियो तो दोनों हाथ उठा के ताली के साथ झाड़ू लगा कोई बेरिया में अभी है रे जटा हे रे जाटावा झाड़ू लगा कोई बेरिया में अभी है रे जटा। चाची कॉल के आहा आ 3 गो चाची थमड़ी नहीं बजल के। अहू में तो बउआ सब खाली तारी बच्चा सब बजबै छै। हमर बच्चा से हम पूछै छियौ एते बड़का बड़का काका सब नहि बजबै छथिन। काका सब किया बजौतै जकर लेबुल एते परफेक्ट छै। हां लेबुल पर की कहली के झाड़ू लगाबै बेर में जी हम छियै ठेठ गिरहत कमला काट के हट तैयार छी अहाँ सब ओके हट हट के जटिल छुअल खाए के जटिल तोहर जीवन के जटिल पटावे के जटिल परवा आटा के जटिल तेरे जीवन के जटिल किसी जीवन के जटिल अनहोने जीवन के जटिल अनहोने जीवन के जटिल अनहोने जीवन के जटिल। कमर के झटका हमरा नहीं मारू लाग जात हम गिरे जाए। झाड़ू लगबै में कहलकै ना। हां जी है के जाटनी बजर जाटावा हके भैंसी हेला वही मेरिया हई हके जाते हके जाटानी भैंसी हेला वही मेरिया हई हके जाते। हट हट रे जटा हट रे रे जटा तोहर जीवन रे जटा इस जीवन रे जटा बड़वा हटा रे जटा ओके हटा रे जटा हम छुआ रे जटा छुआ जाम रे जटा छुआ जाम रे जटा छुआ जाम रे जटा। भैंस पोसै छियै? भैंस पोसै नहि छियै तऽ अनेरो भैंस जकाँ देह छै हमर। की हे रे जाटा की हाँ चल हाँ हाँ जाओ जाओ बाज बाज की हे रे जाटावा फेर तैयार कऽ ले। हां तैयार करै छियै। एहि बेर करी सब आदमी ताली बजेबै हिनका देखाबै के छै। 2 गो थपड़ी फूट फूट उठ फूट। एक सेकंड रुकू ना चाचा कनी उठा दियो त चाची सब गोटे हाथ और साथ में ताली बजाबै के छै। आ सैंडल पछैते बेरिया में अभी है रे जटा हे रे जाटावा सैंडल पछैते बेरिया में अभी है रे जटा। कनी एक बार जोरदार ताली बजा दियो सब गोटे। सैंडल पोछे बेर में कहली गे जी राम सेवक ठाकुर सैंडल पोछतो त की करबै। हां ओहि प्यार पर आगि नहीं ढारि देतो अहाँ के कपारो पर ढारि देबो। कपार पर किया ढार में आधा से बेसी केस जरिए गेलै और जरि जाए। लेकिन सोचे वाला गप छै। हमरा सैंडल पोछे लए कहलकै तऽ एहने धिपायल गप कहबै, कने अहूँ सोचो, हमहूँ सोचै छी। हैं हट हट के जटिन चुअल के जटिन चुअल के जटिन चुअल के जटिन बताबै के आ आइ मना हमारा परिये हो गेलै, ऐ की की हम कहबै। मना हमारा परिये हो गेलै, की की हम कहबै जातिन के। मना हमारा परिये हो गेलै, ऐ की की हम कहबै। ऐ मना हमारा परिये हो गेलै, ऐ की की हम कहबै जातिन के। यहाँ आओ। अरे 14 कोस नगर मोहवा के, अरे भाई के याला लागे नाम हमरो नमुआ जंगीरू। हे गोरिया बोल करो रे बरमान, आय बिना जवाबे हम नहीं छोड़बे। की कहने रही गे? सैंडल पोछे के बेर में हाँ या तऽ कने एकरा बढ़िया से पीस के कहै छियै। हे के चाटनी ई हगे सरहिया में चटनी, हगे राहर देलक घोटनी, हगे लोंगिया मरचाई के बुकनी, हगे झंझारपुर स्टेशन पर हगे जोखनी, हगे मधुबनी वाली मरनी। भेलो आरो किछु बोलिया। हे चटनी वज्र जटावा। ऐसे नमहर जवाब नहीं भऽ सकै छै। तें जे केओ महामहोपाध्याय जी है तिनको से निवेदन जे लोक नहीं देखा तऽ चौराइयो के थपड़ी बजा लेब। हे गे चटनी वज्र जटावा। गे गोरवा जोतई के बेरिया अहिया के जाते, हे गे जाटानी गोरवा जोतई के बेरिया अहिया के जाते।